दर्दा चढ़ा देलियै। तऽ देखियौ, अखन हम छी फेरसँ मुण्डाके पास, यानि कि बेवफा मुण्डाके पास। आओर भाय जे छै से अहाँके, लेकिन एगो पता यऽ, परसू हम शायद आयल छलहुँ हन, अहाँके दुकान बन्द रहए, ताहि दुआरे जे छै से हम वापिस चलि गेलहुँ। आओर देखियौ, वएह देसी अन्दाज, वएह भट्टी, वएह चुल्ही, वएह कड़ाही आओर वएह हाथमे छनौटा आओर वएह बन्दा। आओर एकर जे छै ने से स्वाद बहुत अनोखा छै। आओर ओहि स्वादके वजहसँ देखियौ, अखन हम कए गोटा आयल छियै। देखियौ, ई सब गोटा हमसब साथे छियै, बुझलियै? मतलब दोकानमे जते आदमी छै ने, लगभग लगभग हमरा सबके साथे छै। हिनका देखियौ, अखन मिलल छै। दोस्त, अहाँसँ स्वादके तब पूछब जब अहाँ खेबै तब, ओहिसँ पहिले तऽ नहि पूछब। हिनकासँ पूछि सकै छियै कि अखन खाइ छथिन, केहन लगैए हिनकर बनायल चोपड़ी? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया ने? हमसब देखियौ, हमरा आरके पास टाइम नहि होइ छै। दोस्त सब कहलकै, ताहि दुआरे कनि सवेरे टाइम चलि एलियै, ताहि दुआरे। नहि तऽ अगर 5 बजे, 6 बजेके बाद अगर एबै ने, तऽ बिना वेटिंग लिस्टके अहाँके मुरही कचरी चॉप एहिठाम तऽ नहिए मिलत, बुझलियै? आओर देखियौ, अखन शुरू शुरूके टाइम छै। आओर मुंडा भाई, एगो चीज अहाँ बुझै छियै, अहाँके वीडियोके बहुत प्यार दऽ रहलक हन दर्शक, बुझलियै? की कहऽ चाहै छियै अहाँ? हम इएह कहै लए चाहै छी, अहाँ सबके लेल प्रणाम करै छी। अहाँ सब जे छै हमरा चैनलमे जुड़ल रहियौ। हमर भाय जे छै एलखिन हन, हमरा तऽ नहि मालूम रहथिन, लेकिन भाय हमर 1.5 लीटर पेट्रोल जारिके कमसँ कम 20 आदमी एलखिन हन हमरा दुकानपर नाश्ता करैके लेलखिन, की बुझलियै? ओहिके बाद जे छै, जे भी एतऽ मिलत, शुद्ध खाना मिलत, सस्तामे नाश्ता। देखियौ, सस्तामे नाश्ता करैके यऽ तऽ पड़ी सती स्थान, बेवफा मुंडाके नामसँ। अखन तऽ बैनर नहि लगलै हन, लेकिन लागि जेतै। आओर ई मुंडा छथिन, बुझलियै? हिनकर दुकान बहुत प्रसिद्ध छै, कियाकि एहि दुआरे प्रसिद्ध नहि छै कि ई बन्दा बहुत फेमस छै, नहि हो, बहुत गरीब आओर बहुत टैलेंटेड बन्दा छै। हिनका हाथके देखियौ, ई सब चीज जे बनै छै ने, तऽ ऑटोमेटिक जे छै ने, एगो सेलिब्रिटीके जेना भीड़ लगै छै ने, ओना एकरा दुकान पर लागि जाइ छै। लेकिन अहाँ देखबै तऽ पूरा एकदम जर्जर स्थितिमे ई दुकान चलि रहलै हन। हिनका स्वादके बारेमे कनि जानियौ ने, एलखिन हन। आओर देखै छियै, अखन भैयारी सब, दूगो भाई साहब सब एलखिन हन। कतेक दिनसँ ई दुकानके जानै छियै? लगभग 10-20 साल। 10-20 सालसँ ने? यानी कि भाई साहबके जब बचपना हेतै ने, तभी से जानै छथिन। पूरा आओर जानै छी। केहन लगैए हिनकर बनायल बहुत कचरी सुन्दर। चॉप? बहुत सुन्दर ने? जवाबे नहि आबै। बड़ी चौक पर नामी है। आओर ई देखियौ, कैप्सूल छै हल्दीराम के। हल्दीराम के। बुझलियै? एकदम छानल रखल रहै छै, जते अहाँके चाही ओते लऽ सकै छी। ई भऽ गेल अहाँके। तऽ देखियौ, एतऽ अयलाके बाद ने गप करै से ज्यादा जी पर पानि आबै छै, बुझलियै? तऽ कनि खाए दिअ, नहि तऽ बर्दाश्त नहि हैत, बुझलियै? पहिले खा लै छी, फेर बादमे बात करै छी। दियौ भाई साहब, दियौ, दियौ, फटाफट फटाफट दियौ। तऽ अहाँ मुरही दू चूड़ा। आब मजा आयत, कियाकि दू चारि कर गेलै हन ने मुँहमे, आनन्द आबि गेलै हन। देखियौ दोस्त, मजा आबै छै? बहुत मजा आबै छै। तोरा दोसरे? खूब मजा आबै छै मिर्चाइ खाय। भैयारी, ए अजय, मजा आबैया तोरा दोस्त? मिर्चाइ। भैयारी, बहुत बढ़िया ना? की हो भाई साहब, मुंडा भाई के सपोर्ट होइके चाही कि नहि होइके चाही? बहुत ही जबरदस्त बनबै छथिन। अपने सब प्यार दै तऽ छियै, ठीक छै, लेकिन दुकान पर भी आइयो, तब सपोर्ट हेतै, बुझलियै? बाकी जय सती मैया।